मधुबनी के काली मंदिर स्थित चिल्ड्रन पार्क के भेल उद्घाटन। नमस्कार, अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। अहाँ सबके बता दी जे वर्षों से वीरान एक जगह जे मधुबनी के गंगा सागर स्थित पार्क जे बहुत दिन से जर्जर हालत में छल और कम से कम लगभग कई सालक बाद एहि पर निर्माण कयल गेल, जेकर अहाँ देख सकै छी जे चिल्ड्रन पार्क के उद्घाटन मधुबनी के सांसद सह बिहार के उद्योग मंत्री समीर महासेठ जी के द्वारा जे एहि चिल्ड्रन पार्क के उद्घाटन कयल गेल। और संगे संग उद्घाटन के दौर में उपस्थित मधुबनी के नगर निगम के मेयर श्री अरुण राय जी, नगर निगम के डिप्टी मेयर अमानुल्लाह खान जी मौका पर उपस्थित छलाह और कम से कम 1 करोड़ के लागत से ई चिल्ड्रन पार्क के स्थापना कयल गेल, जाहिमे कोई भी बुजुर्ग या बच्चा सबके लेल खेल कूद के मामले में मधुबनी में कतौ एक पार्क उचित नहीं छल, ताहिके नजर में रखैत ई पार्क के निर्माण कयल गेल। और कहीं ना कहीं मधुबनी में भी जे छै एक पार्क होना कम से कम जरूरी छलै, जैसे आसपास के लोग के लेल, बुजुर्ग के लेल, बच्चा के लेल, टहलऽ के लेल, घूमऽ के लेल या कोई भी तरह के एहन जे छै पर्यटन के सेहो एकटा बढ़ावा के लेल होइ छै जे स्थापना कयल गेल। फंसाइए। हाँ, ये हुआ। हटिए तो सर, पीछे हटिए। हेलो। मिथिला वन प्रमंडल का यह सराहनीय प्रयास, यह चिल्ड्रन पार्क कभी अव्यवस्थित सी इस जगह को मधुबनी ने देखा है, आज यह सज धज कर तैयार बच्चों के लिए, मधुबनी वासियों के लिए। इसका उद्घाटन माननीय मंत्री बिहार सरकार उद्योग विभाग श्री समीर महासेठ जी के द्वारा लोकार्पण किया गया है। माननीय अतिथि महोदय वृक्षारोपण कर अपना योगदान इस पार्क के लिए दे रहे हैं।